ततेक नहि हमरा गायके अठगोरबा भऽ जाइ है, सत्ता सोहर अठगोरबा जे धऽ लै है चुहैत कऽ आ सब खून चूसि लै है एकरा गायके। आ ताहि दुआरे हमरा मालके देह पर रोनी नहि चढ़ैत रहै है। कोन दबाइ करू कोन दबाइ नहि से नहि जानि। दबाइ लेल रहियै के 50 रुपैआके हटिया पर से, आ से लगेलियै, लेकिन ओहिसँ कोइ सुनवाइ नहि लेलकै का, कोइ सुनवाइ नहि लेलकै का। कते बिछबै हम हाथ से? आँय, अठगोरबा कते बिछबै? पकड़ि के चोहटि के पकड़ने है का, छोड़बे नहि करै है माउस के। बाबूजी, बाबूजी। की भेल कन्या? कहले कि सब फोन कले रहलखिन हँ, अबै छथिन बाहर से हिनकर बेटा। की कहलियै? हिनकर बेटा अबै छनि बाहर से, फोन कले रहलैया। बेटा हमरा अबै है? हाँ। बुझियौ बुझियौ, ई तऽ बहुत खुशी के बात है जे हमर बेटा परदेश से आ रहल हन। आय तऽ कहलियनि कि किछु नीक नीक सामान, मीट मछली है से बना दितियै, चिकन उकन। बुझियौ तऽ एहिमे पूछे वाला बात है? जाउ ने, हमर बेटा अबै है तऽ यहाँ 9 तरुआ 6 भुजुआ बनाबू, मछली बनाउ, मछ मुर्गा बनाउ, जे मन है से बनाबियौ, कियाकि हमर बेटा परदेश से आ रहलै है ना। बाबूजी, तो पैसा नहीं नहीं हमरा हाथ में, हिन देलखिन पैसा है नहीं, तब कथी से बना लिए? जा, आ परसुए ने देली से पैसा की भेल? परसू देलखिन 100 रुपया, खत्म भए गेलै, साग सब्जी में खत्म है, एको गो रुपया हाथ में नहीं है हमरा। घूस दही रुपया कतऽ से कतऽ यहाँ खर्चा कऽ दै छै जे फोन पता ही नहीं लगैत रहै एकर। कोनो बाबूजी, काम न खर्चा करबै। कते महंगा है सब्जी, 1 किलो घिउरा ले छै 40 रुपया के, 1 किलो परोड़ ले ली 60-70 रुपया के। हाँ। हमार महंगा है सब्जी, तो हम कते 100 रुपया से कथी होय बला नुना हट। अच्छा ठीक है, ठीक है, हम दै छी पैसा, पैसा दै छी। जाउ, नीक निकुत बढ़िआँ जकाँ जे हमरा बेटा खातिर अहाँ बना कऽ रखियौ, कियाकि परदेश हमर बेटा आ रहल हन। हालिया, लेकिन छड़ा एको बेर फोन नहि केलक जे बाबू हम अबै छी। हमरा आँय? कैले रहलखुन हँ फोन जे हम आ रहल छी, जे घड़ी से घड़ी पहुँचे वाला छी। हालिया 200 रुपया लिअ, जाउ। बाबूजी, 200 में से तो चिकने होते 1 किलो। जाउ ने, जे है से बने बने, तऽ हम नहि खायब, बेटा के दियौ बना कऽ। बुझियौ कते दिन से जे मनमे सपना छल कि हमर बेटा कहिया आयत, आँय, आ से देखियौ आबिए गेलै। की करबै आब, की करबै? उएह बेटा एगो हमर है दर दुनियामे जे कमाइ खटाइ है परदेश तऽ जे है खेती बाड़ी पथारी करै छी, माल जालके देखै छी आ घर दुआर चलबै छी का। दोस्त। हाँ दोस्त। आब तऽ गाँव में घुसे वाला छी ने? हाँ, पहुँच गेलियै, बस आब थोड़ा ही दूर में आगे है क्या। तोहर गाँव तऽ बगले में, हमरा तऽ कनी दूर जाय के है। अच्छा, 2 4 10 दिन रहिए हमरा घर पे, तब जाइए अपना घर। भैया भैया भैया, यही एते रोक दे, एते एते यह रास्ता है। एतऽ किया रोकि देलही दोस्त, हमरा जाय दे ना। नहीं नहीं दोस्त, अरे दोस्त 5 दिन रहो हमरा घर पे, तब जाइए तू अपना घर। की भैया, दोस्त तऽ खाली घर पर नहीं रहता है। एकदम रहते। हाँ। अरे दोस्त, हमरा जाय दे ना घर पर, नहीं, हमरो नहीं, आदमी नहीं, सब भैया, सब इंतजार कर होते। पैसा तो दो देन छलियै। हाँ, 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 जा जा जा, दोस्त, चल दोस्त, हमरा चल। जाय दे ना, तू नहीं बहुत नहीं, अच्छा चल, एक चल। नंबर के जिद्दी अरे छै। यार, पार्टी सार्टी हेतै है ना, 5-10 दिन अभी घर पे खूब एंजॉय हेतै। अरे दिल्ली परदेश में तऽ कते मन लागै छलै, आँय? घर तऽ जेबे करबा, देख आइ हमरा तू 5-10 दिन घर पे रह, फिर हम तोरा घर पे जेबो, ओतऽ पार्टी हेतै की। अच्छा ठीक है, तू एते जिद करै छा हाँ। तऽ चल, जादे ने 1 से 2 दिन रहबो, हाँ। पार्टी सार्टी करबो, हाँ। आ तकर बाद फेर अपना घर चलि दोस्त, जेबो। हमर कनियो एहि दुआरे कि हमरो घर पर हमर माय, हाँ। हमर बाबू, हाँ। हमर भाभी, हमर बहिन सब सब इंतजार करैत हेतौ। हाँ, आ वैसे भी हम अपना कनिया के कहि देलियै हँ, हमर की? दोस्त आबे वाला आबे हमरा साथ में, बढ़िया बढ़िया चीज बना के रखबै है ना। तब बोले ठीक है, नीक है, आओ। अच्छा। आओ लके आओ। हाँ, चल। ठीक बाप रे है। दोस्त, हाँ। गाँव के तऽ रौनक ही बदलि गेलै रे। सही वाह। बात, एक बेर जायल रही हो हाँ। जे पूछलही। घर देखी, इहो घर बनि गेलै यार एते पर, वाह। सब कुछ चेंज भऽ गेल एकदम ना। ई कोठा वाला घर के करे यार? नहि हेतै ककरो। हेतै। मुखिया जी और के हेतै। हाँ हाँ, मुखिया जी के घर है। चल चल दोस्त, आब कते दूर चले पड़तै? चल, हम नजदीक में आबि गेलियै। हमर सैया घरे एतै ओ राम जी, हमर राजा घरे एतै ओ राम जी, हमर सैया घरे एतै ओ राम जी, हमर राजा घरे एतै ओ राम जी। गे दैया के दैया, आइ तऽ हमर राजा जी साल भर पर बाहर से अबै छी, हम कते खुश छी जाय हमर राजा जी अबै छी आ उनके लागी हम सज सवर के कते नीक से हम कहै छी कि हमर घर लायते तऽ देखते के देखते रहि जेतै, पता नहीं कखन कखन एथिन। कखन की आबि गेलियै? अरे वाह, कते नीक लागै छियै। देखियौ ने, हम दोस्तो एलै ने। मारे कुर्सी उर्सी लगाउ ने, कते शर्माइ छियै बुझी। दोस्त। हाँ। इहे दोस्ती नहीं भेलो? हाँ, शर्मा हेलै ये। शर्माइ कोदला छियै? कोनो भैंसुर थोड़ी लागल। ये शर्मा किया छियै? देखियौ, हमर दोस्त दोस्त के एलै कन्या ने। छियै तऽ दोस्ती नहीं ने भेलियै? देखियौ दोस्त। देखियौ, हाथ किया मिलाबै छियै अहाँ? हमरा से गला मिलाउ, गला। जेना दोस्त गला मिलाबै तेना यहाँ हमरा से गला मिलाउ। बस बस बस, बहुत जा ये दियो। अरे लागत कोदरा मुँह घूंघट कर दे दौड़ महीनी कहीं के। पानी वानी दियो ना, जाओ कुर्सी दिलाओ। दोस्त, आ बैठ, आ। आरू बैसले। अरे, सामान सब रख। अंदर भऽ दे। थाकि गेलियै दोस्त, अरे बाप। एक तऽ धूप, ऊपर से गर्मी। अच्छा, लाओ, और बुझी लाओ। परेशानी बढ़ जाइ है। हाँ दोस्त, बैठ ना। बैसना ठीक है। चल। कुर्सी लगाबै छै की? आह। दोस्त, केहन घर द्वार है गरीब दुखिया के, से कह। घर द्वार तऽ ठीके हो कन। की करबी गरीब दुखिया के यार, घर अभी बनेलिए हन ने। सोचै छियै आब एक बार और परदेश खटबै ना, तभिए घर बनेबै। एना कनि कर्जा पिहानी भऽ गेल छलै, ताहि दुआरे। ठीके हो। ये ओतऽ वाली बाबू कतऽ गेलै? बाबूजी दूरा पर गेल छथुन। दूरा पर है बाबूजी? हाँ, बथानी पर माल जाल के घास भूसा। अच्छा, तो एक काम करू ना, हम बाबूजी से मिलना। दोस्त, तू आराम कर कर, बाबूजी से मिलने आबे बथानी पर से। अच्छा, ठीक है, जो ना। ठीक है ना? जो ना। ए, कहीं नाश्ता पानी खुआ देबे। अबै छी हम बाबू से मिलने ना, बाबू गुस्से तऽ नहि जेबै तऽ कल मिलने। जल्दी आई है। हाँ हाँ। ठीक है। ठीक है दोस्त। जो जो जो, जल्दी अबै आ। छी हम। कहाँ जाइ छी? सुनू ना, अरे ये नहीं, आओ ना। हम जाइ छी चाय बनाबै लए। अरे बैसू ना, चाय बनाबे के कोन जरूरी है? बैसू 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 ना, एहि पर बैसू। आ घोघ किया ताने छी? हटाउ ना साड़ी। एना तऽ दुल्हिन घोघ ताने है। हटाउ हटाउ हटाउ। देखियौ, एना शरमेबै तऽ का चलतै? हटाउ। कोनो हम भावो भैंसुर वाला रिश्ता थोड़ी है। अरे, जेहने अहाँके घर वाला दोस्त भेलै, तेना अहाँ हमर दोस्तीनी भेलियै की? ऐसन लेकिन बात एक बात नहि छै। कहू अहाँ, लेकिन बड़ सुन्दर छी। एकरा हटाउ ने, हटाउ, एकरा हटाउ। अहाँ लेकिन बड़ सुन्दर छी, लेकिन अहाँके घरे वाला नहि नीक लगै है। अहाँमे कनिको मैच नहि करै है। हमर घरला बहुते नीक है हमरा लिए, समझलियै? ऐसन बात नहि बोलू। अरे, बात समझू ने, अहाँके तऽ हमरा सनके घरवाला चाही छलै, एकदम हट्ठा कट्ठा गोर भूरा। घरे जाइ छी का। बेटा हमर परदेश से आयल हन। हैं कनिया, कनिया। लेकिन सच में अहाँ लाजवाब छी। कनिया। हाँ बाबूजी। बुझियौ, ये कहाँ गेलै बेटा हमर? हिनकरे से मिले गेलै हँ। हमरा से मिल गेलै हन? हाँ। आ ई लड़का के है? हुनकर दोस्त है के साथ मिलखिन हँ। काका, गोर लगै छियन। खुशी रहो, खुशी रहो। हम भेलै हिनकर बेटा के दोस्त मनसुखा के मंगला। दिल्ली दू आदमी संगे रहै छियै? हाँ हाँ, दिल्ली में संगे रहै छियै, मसाला कंपनी में। ओ, तऽ दुनू आदमी साथे रहै छै परदेश में? हाँ। बुझियौ, आइ तऽ आब जाउ ने अपन घर, ओतऽ गार्जियन खोजैत होत का आइ जे हमर बेटा एखन तक नहि आयल हँ। देखियौ काका, हम घरे जाइ छलियै, अहींके बेटा जबरदस्ती घीच के हमरा लऽ एलै कि दोस्त, चल ना घरे, चल ना घरे, एते खैहा पीहा, 2-4 दिन रहे, तकर बाद जइहा। 2-4 दिन अहाँ रहबै एतऽ परो? हाँ, ओ तऽ अहाँके बेटा 10 दिन कहै छलै रहै लए, लेकिन हमही कहले कि नहि, 3 2-4 दिन रहबै, फेर चलि यौ जेबै। सरकार, देखियौ, परदेश से एलहुँ हँ, कते दिन के बाद परदेश से एलहुँ हन का, आ ओ अपन परिवार से मिललै, अहूँ एलियै अंगना, भेंट घाँट भऽ गेलै, बात खत्म भऽ गेलै। आब अपन घर दुआर जाउ ने, अहूँके परिवार होत तऽ बेचारी खोजैत हेथिन। देखियौ, आब दोस्त कहलकै तऽ दोस्त के बात के केना काटि दे? आब दोस्त एतै तब ना, तब तक बैसै छियै। तऽ लाउ ना ये खाना, ये दोस्ती नहीं, खाना पीना लगाउ ना, आउ ना, लाउ ना। ठीक है, ले। दिन समय खराब है। आ ई छौड़ा की केलक हन? दोस्त के घर में घुसिया देलक हन। आउ, आ आउ, अपने आउ, आउ। फिरार भऽ गेलै, अपने फिरार भऽ गेलै का। युग जमे युग जमाना बहुत खराब है का। कहीं एहन तोहन कोनो बात भऽ जेतै तऽ की जवाब देबै? आइ की करू, की नहि, से नहि जाय। आ ये हाँ बाबूजी। अनजान व्यक्ति के संगे जे अहाँ बतियाइ छलियै चौकी पर, से किया किया बतियाइ छलियै चौकी पर? हम नहि बतिया छलियै, उएह पूछै छलै जे ए, अहाँ बाहर उहर जाइ छियै कि नहि घूमे मे। देखियौ, इएह बात देखियौ। सब, आरो कुछो नहि। आब डिटेल में सब बात नहि बता देलियै आय? हाँ, कहलियै हम जाइ छियै घूमे लए बाहर। अनजान व्यक्ति से लोग पर्दा कऽ के रहे, घोघ तानि कऽ जे घोघ देखे नहि, आ यहाँ उघारि कऽ बजैत से बौनाइते। नहि तऽ। चेत कर रहू। पहिले तऽ ओहि सरवा के दूगो बात कहबै हम। ई कोना जान व्यक्ति घर में ढुका के रखने है का। देखै छै बाबू बथानी पर है कि नहि है। बाबू जा कहाँ गेलै बुढ़बा? हमर कनिया कहलकै बाबू बथानी पर है, बथानी पर तऽ हैये नहि है कन कोइ। अब देखा घर छोड़ि के एलियै बथानी पर, बथानी बुढ़बो नहि है। बुढ़बा कतऽ गेलै? ओह अब जाइ छी घरे, घरे जाइ छी देखै छी कि हमर दोस्तके खाना उना खेलकै कि नहि खेलकै। ई सरवा के कनिको दिमाग नहीं है। आँय ई दोस्त के घर बैठा के अपने चंदेली दै है का। जा रे कहाँ बाबू। गेली? कहाँ गेली तू? हम तोरा देखे गेल छलै बथानी पर, गोर लागै छियै। खुशी रह, खुशी रह। कहलियौ ओ किया छलै अंगना में? ओ हमर दोस्त है, साथे में एके साथ में मसाला कंपनी में काज करै छियै, साथे रहै छियै। रे सरवा साथे रहै छै ओ अलग बात है, लेकिन उ जे एलै तऽ ओकरा घर तू भेज देती ना। आँय घर में जी घुसिया के रख अरे दीदी। घर जेबे करते, चल पहिले घर चल। रे। घर जेबे करते बुझल कि नहि? ओ ओकरा घर बहुते दूर है कन, तैं दुआरे कहलियै कि 4 दिन रह यहाँ पर तऽ चलि जइहे। फेर 4 दिन के तू ना लै छै का? आँय दुग जुग समय खराब है, कुछो भऽ सकै है का। देख कनिया मनिया घर में रहै हौ का, कहीं कोनो तरह के बात भऽ जेतै आँय तऽ कते जवाब दै वाला बात भेलै। अरे ओहन हमर दोस्त नहीं है, ओहन हमर कनिया नहीं है। रे ओकर चैज हमरा बहुत खराब लागल है, तोरा कनिया संगे फुसुर फुसुर चौके बैठ के बतियाइ छलौ का, हमरा खराब लागल ई बात। जब बतियाए में की आते पाके दिक्कत है बाबू? देख, हाँ, के ना देख, के एक दूसरा के बतियाए रे है। कुपत न रहा, अनजान व्यक्ति के तू जे भरोसा करै छी ओकरा कहाँ घर है कहाँ दुआर है, आ तकरा तू जाइ हाँ, पलंग पर अनजान बैठा नहीं देलही। है, अपने गांव के दू गांव छोड़ के अगला गांव में ओकर घर है कहाँ। हम ज्यादा कुछो नहीं कहबौ, हम अखनी अंगने से एली हन जली, अगर कोनो तरह के बात हो त हमरा फेर नहीं कहिया। हैं? तू बेफजूल के तू चिंता करे छ। हाँ, जो, जो, जो। जा बता नहीं पर, हम जो खाना पीना खोगा। हाँ, जाइ छी। नीक बात कहै तोरा अधला बुझाइया का, अनजान व्यक्ति घर में घुसिया देलक हन। हाँ ही बहु संग करैया, हाँ ही। कहली आइए की? अहाँके शादी हो गेल है? ना, एखन तक कुमारे छी। सच में? हमरा से शादी करबा? अहाँ से? हाँ, हमरा बहुत नीक लागै छै। अरे यहाँ तऽ शादीशुदा छियै ने। शादीशुदा छियै मगर हमरा एको रत्ती नीक नहि लगै। देखै छियै केहन बुढ़ा घुसुट लेखन लगै छै, एते बड़का बड़का बाल, हमरा तनिको नहि नीमन लगैया। अहाँ हमरा बहुते नीमन लगै छै। सच में? सच में। तऽ अहूँ हमरा बड़ चिकन लागै छी। तऽ सुनू ने, दुनू कोइ भागि जाइ छी। चलू ने तऽ। सच में? हमर दोस्तो घर में नहीं है, दुनू गोटा बैग उग लै छी आ निकलि जाइ छी हमेशा हमेशा के लिए, आ भागि के दुनू गोटा मंदिर में बियाह कऽ लेब। की बियाह कऽ के हम अहाँके गाँव चलि जायब। चलू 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 चलू। अरे गाँव की सीधे अहाँके दिल्लीए लऽ के भागि जायब, जतऽ रहै छै तते। हाँ चलू। की? हाँ। आओ कोई नहीं, आओ आओ आओ। रुको बैग लेके दो, बैग बैग। हमर बैग लाओ ना, हमर कपड़ा। तोरी बहिनी इहे मौका है, दोस्त के बीवी के लऽ के भागि जाइ छी। जल्दी जल्दी लाओ ना। यो, ए दुनू में से अहाँके कोन बैग है? भैया ई बैग है, लाओ ना। ए। हाँ चल। चल जल्दी भागो जल्दी। चलो चलो। अच्छा तब वाली मंगल जा कहाँ गेलै दुनू? एतऽ तऽ छलै बैठल, हमरा बुझाइ घर में कहीं हेतै, देखै छियै। अच्छा तऽ वाली मंगल, अरे घरोमे केओ नहि छै, कतऽ गेलै दुनू? बुझी ई कहाँ चलि गेलै? एहि घरमे देखिए। मंगल दोस्त रे, एही तरीके यो घर खाली है। हे भगवान, ई की भऽ गेलै? ठीके हमर बाबू कहै छलै कि ककरोसँ दोस्ती नहि कर, आ दोस्ती केलासँ घरसँ बाहरे रह, घरमे नहि ला। आ से हुनकर बात हम नहि मानिके अपन जकर अपन डिग्री दोस्त समझलियै वएह हमरा छुरा भोँकि के चलि गेल, हमर कनियाके लऽ कऽ चलि गेल। हमरा तऽ बड़ समाजमे हमर पगड़ी उछलि गेल। हमर हमर बाबूके हम की जवाब देबै, हम की जवाब देबै हम बाबूके? भगवान। कनिया कनिया, अरे तोरी पै रे रे, तू कोना कोनै छा का की भेलौ से? बाहर से एला तब हंसी खुशी बना रहबे आ कि कोना खेलै छै की भेलौ? बाबू, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। गलती भऽ गेलै? ओ तू ठीके कहलक छल कि यारी दोस्ती घर से बाहरे रह, घर में नहीं रह। और देखो कि हमर नहीं कनिया है, नहीं हमर दोस्त है घर में। बाप रे बाप, न तोर दोस्त है न कनिया घर में। हाँ। भेलौ भेलौ, जे बात के डर छल वएह बात भऽ गेलै, वएह बात भऽ गेलै। रे सर, बात तऽ पहिले हम समझाबै छलियै, बुझाबै छलियै जे दिन समय खराब है का आ अनजान व्यक्ति के घर में नहीं राखल कर। आय आय बौला के फिरार भऽ गेलौ ना। हम की जाने के लिए कि हमारे साथ गद्दारी करते हो, गद्दारी। झक माथा पर हाथ दऽ कऽ, हे भगवान, बुझियौ गार्जियन के जे बात तू तने पास करी ते तऽ खत्ता खाए लोग, ते तऽ खत्ता खाए का। आय आज हमर बात तू मानने रहती तऽ एहन दिन नहि देखे के मिलती कौ रे। आय देखियौ देखियौ, आ तोर बाप क्या निकलो का? आय क्या निकलो कलंकनी? अच्छा से जकरा है रहतै ओकरा छोड़ि कऽ दोसर मर्दबा संगे चलि जेतै का? आइ की जानी गेलै की ओकरा दुनू में बात भेलै, की ओकरा पढ़ेलकै की नहि, की से गेलकै हमरा लगे भागि गेलै। लगा देलकै कुल में दागिया आ माथा पर हाथ दऽ कऽ झक शर्मा, हमर बाल के तऽ मोजरे नहि दै छला कऽ। आब जे झक झक माथा पर हाथ दऽ कऽ देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै। यौ सरकार, आइ काल्हि के युग में के ककरा पर भरोसा करतै? कहाँ दुन हमर बेटा दोस्ती केने छलै, ओकरा पर दोस्ती केने छलै जे हमर दोस्त है लंगोटिया यार, साथे उठै छी बैठै छी खाइ छी पियै छी। आ देखी दोस्त के निकलै का आय गद्दार, जकर कनिया के लऽ कऽ भागि गेलै। बुझियौ एहनो एहनो लोक होइ है का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि दोस्ती आब जे है ओहि व्यक्तिसँ करल जाइ है जे दोस्ती दोस्तीके लायक रहैके चाही। आय आ जे गद्दारी कऽ लेतै ओहिमे दोस्ती कऽ कोन फायदा? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहन तोहन आदमीसँ दोस्ती नहि कऽ लेब जे अहाँके बादमे जाकऽ जे धोखा करए, अहाँके सङ्गे दगेबाजी करए।